ऊपर से केहन देखाइ छै तारामंडल। इएह अछि तारामंडल के ओ चीज और एतऽ से अहाँके देखा जायत पूरा दरभंगा। तारामंडल आब मिथिला में अहाँके सेहो आब अहाँके पटना नहीं जाय पड़त देखै लए। हम कोशिश केलहुँ हँ अहाँके अंदर में आबि कऽ व्यू देखाबे के और इएह छै तारामंडल के आंतरिक व्यू जे अहाँ देख रहल छियै। बाकी हमर कोशिश रहत अहाँके जे कहियो फेर आबी और ई जे अंदर में की चलै छै ओ अहाँके देखाबी। जो नॉर्मल तारामंडल है जो दिखता है अभी पटना में है उससे लेटेस्ट है। अहाँके मैथिली आबैया या नहीं? ना ना नहीं आ रहा। अंदर जाके देख सकते जी हैं जी व्यू। जी, आपका शुभ नाम? अविनाश कुमार। अच्छा, आप भी पटना से ही है? जी जी, हमारा नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और एखन हम उपस्थित छी तारामंडल जी दरभंगा तारामंडल विज्ञान संग्रहालय अहाँके सामने देखा रहल अछि। और अहाँके हम बता दी जे ई मिथिला में जे छै से आब अहाँके दरभंगा में बनि कऽ तैयार भऽ चुकल है और बनि रहल छै। कहीं ना कहीं ई सब सबटा चीज जे छै से प्रोसेस में छै और अखन पूरा चीज क्रियान्वयन में नहीं छै, पूरा रेडी नहीं भेलैया। काल्हि खुना ही उद्घाटन भेलैया और ई सामने में टिकट काउंटर छै और ई टिकट काउंटर अहाँ देख सकै छियै, बड़ा ही अमेजिंग लागि रहल छै। आब कतेक की बढ़िया भऽ सकै छै एकरा लेल समय चाही अहाँके। ई सबटा चीज हम जतेक भऽ सकतै एखन हम अहाँके देखायब। सामने में अहाँ देख रहल छियै बड़का अंडाकार जे छै ई तारामंडल के जे छै से आब ई की छै असलियत में नीतीश जी के तोंद छनि या मिथिला के वास्तविक भविष्य के धरोहर रहतै, ई एखन कहनाइ मुश्किल छै। मुदा हम एते जरूर अहाँके कहि सकै छी जे एतऽ अगर तैयार भेलै तऽ ई काफी अमेजिंग छै। ई वीडियो अहाँ पहिल अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला के मार्फतसँ। और देखियौ हरेक चीज एतऽ धीरे धीरे जे छै से कुर्सी भऽ गेल, एतऽ शायद बैस कऽ अहाँ देख सकै छियै। एक एकटा चीज के हम अहाँके देखाबऽ के प्रयास कऽ रहल छी। देख सकै छी ग्लास भऽ गेल, गेट भऽ गेल एंट्री के और एग्जिट के। तऽ आब अगर हम आगाँ आबी और आगाँ अगर अहाँके देखाबी, ई काफी अमेजिंग छै। अगर अहाँ एकरा छू कऽ देखबै तऽ बड़ा ही अमेजिंग फील होइ छै। और जे शेप छै एकर अहाँ एक बेर पूरा देख लियौ, हम अहाँके पूरा शेप देखा दी। और ई जे पिलर सब देख रहल छी काफी मजबूत पिलर छै। एना कऽ कऽ जे छै से अहाँके तारामंडल के निर्माण कयल गेलैया मिथिला के दरभंगा में। अखन जे छै से फिलहाल में एकरा केवल और केवल स्टूडेंट्स के लेल चालू कयल गेलैया। शौचालय छै एतऽ महिला पुरुष। एहिके बाद एतऽ अहाँके एगो गार्डनिंग भऽ गेलै और सामने में जे देख रहल छियै अहाँ इएह छै, इएह मिथिला के अंतर्गत जे दरभंगा में बनल है। ई दरभंगा में अहाँके जे छै से तारामंडल बनल है और यह तारामंडल के अहाँके हम दृश्य एखन लाइव देखा रहल छी। नीचा में देखियौ, नीचा में पत्थर छै, छोटका छोटका स्टोन्स छै और ई जे छै से बिल्कुल अर्थ के जे एगो शेप छै ओ अर्थ के ग्लोब के जे छै से रिप्रेजेंट कऽ रहल छै। एहिठाम जे छै से अहाँके हम देखा रहल छी ई सब सबटा चीज जे मिथिला के दरभंगा क्षेत्र में बनि रहल अछि। एंट्रेंस के सामने वाला गेट छै, पहिले हम अहाँके पाछा में देखा दी चीज जे सचमुच ई जे तैयार भइयो गेलैया और एकरा अगर प्रोटेक्शन नहि भेटतै, एकरा अगर पब्लिक सही से देखरेख नहि करतै तऽ ई जे छै से संभव छै जे ई और गंदा भऽ जेतै। ताहि दुआरे लोकल पब्लिक के ई एगो बहुत बड़का जिम्मेदारी छै जे एहि सबटा चीज के देखरेख सही से करथिन। देख सेटिंग कऽ रहल छथिन, कतऽ की प्रॉपर सेट हेतै, सफाई भऽ रहल छै। जे ईंट लागल छै ओहि ईंट में जे कदई वगैरह लागल छै ओकरा जे छै से साफ कऽ रहल छथिन। देख रहल छियै सब एम्प्लॉय वगैरह छै और ई सब फूल सब अहाँके हम देखा दी काफी बढ़िया। और सामने से जे छै से ई अहाँके जे छै से ग्लास लागल छै और अमेजिंग व्यू, अमेजिंग व्यू। सचमुच मिथिला के ई दरभंगा क्षेत्र में अहाँ तारामंडल देख रहल छियै। और अब एहि अंदर से हालांकि हम जेबै एंट्रेंस से ही, अखन हम अहाँके पूर्ण रूप से देखाबे के प्रयास कऽ रहल छी जे की की तारामंडल के अंतर्गत छै। ई अहाँके बाउंड्री भऽ गेलै सामने से, ओहि साइड से बाउंड्री जे छै से अहाँके व्यू पॉइंट के लेल संभवतः जे छै से इएह तरह के बैरिकेडिंग टाइप के जे छै से दऽ देल गेल छै। लेकिन ई जे साइड में छै ओ दीवाल देल गेल छै और काफी अमेजिंग ईंट छै एकर। एहिठाम सेहो जे छै से किछु उपकरण सब लागल छै अंदर, अहाँ देख सकै छियै। बड़ी ही उपकरण सबके जे छै से बड़ी ही, हालांकि बहुत गंदा छै एखन, चूँकि एखन बनिए रहल छै सबटा। ऊपर देखियो कतेक शानदार ई दृश्य अछि। एहि दृश्य के कल्पना करियो जखन ई पूर्ण रूप से बन के तैयार भ जेतै और वास्तव में वह तरीका से तैयार हेतै जाहि तरीका से एकटा तारामंडल होइ छै, तऽ सचमुच अनोखा दृश्य अहाँ देख सकबै। तऽ ई सबटा चीज जे छै से भऽ गेलै। अब एहिके आगा दने जे छै से अहाँके छै, हालांकि हम कोशिश करब, ई तऽ पीछाके क्षेत्र भऽ गेल। आब हम फेरसँ पुनः इएह रूटसँ चलै छी और ओहि दने एंट्रेंस कऽ के अहाँके देखायब जे एंट्रेंस के अंतर्गत ओहिके अंतर्गत की छै से हम अहाँके पूरा देखायब। डिजाइन बड़ा अवैषम छै, ई कतऽ के मॉडल उठायल गेल छै तऽ कहि नहि सकै छी एखन, लेकिन डिजाइन जे छै से बड़ा ही अवश्यम छै, बड़ा ही अनोखा लागि रहल छै। और एतऽ स्टूडेंट सब आबि आबि कऽ जे छै से घुमि रहल छै, बहुत सारा स्टूडेंट्स आयल छै और स्टूडेंट्स के अलाउड छै जे स्टूडेंट्स जे छै से एतऽ आबि कऽ घुमि सकै छै। स्टूडेंट सब एतऽ आबै छै और घुमि रहल छै। भाई केहन लागि रहल है? हाँ, बहुत अच्छा लगा, मजा आया, मजा आया। मधुबनी अपना दरभंगा स्पेस घूम के आए। अपना दरभंगा में एहि तरह के दृश्य बड़ी बहुत अच्छा, बहुत अच्छा है। अच्छा, अंदर में की सब छै? अंदर में मतलब अंदर में पूरा स्पेस का दिखा रहा है। अच्छा, आपका नाम? मोहम्मद असद इमरान। आपका नाम? मोहम्मद मेहर खान। अच्छा, तो अंदर में अभी कुछ तो अंदर में जो अर्थ कैसे बना उस सब के बारे में बताया जा रहा है कि अभी दिखाया दे रखा है। हाँ, पूरा दिखाई दे रहा है, पूरा चालू नहीं किया गया, पूरा पूरा दिखाया गया टोटल। हमारे ऑन नहीं है, बस अभी उसमें कैसे अर्थ का फॉर्मेशन हुआ है सब बता रहा है। मतलब अभी डिजिटली रूप से इन लोगों ने स्टार्ट नहीं करा। नहीं नहीं, डिजिटली बता रहे हैं। ओके ओके, मतलब वो शो कर रहा है के साथ। अच्छा अच्छा, हमारे आने वाली पीढ़ी का कैसा कैसे प्लेनेट में। Thank you thank you thank you. तऽ कहीं ना कहीं हम प्रयास में छी, चूँकि हिंदी मैथिली मिक्स हेबे टा करते और हमारी कोशिश है जेनाक भऽ सके हम चीजके कवर करी। और अखन कनी टिपिकल छै चीजके केनाइ। हमसब ओहि दने आयल छलियै और ओहि दने एलियै और कहीं ना कहीं एहि दने जे छै से एक बेर एंट्रेंस लऽ कऽ ओहिके बाद देखियौ सब फोटो खिंचा रहल छै। एकटा चालुएमे अहाँ एकटा फोटो क्लिक कऽ लिअ ओहिनामे। और कोशिश छै जे कहीं ना कहीं सबटा चीजके हम शो करी प्रॉपरली, एक एकटा चीजके एक्सप्लेन कऽ के बता दी अहाँके। फायर एग्जॉस्ट जे आबै छै एग्जॉस्टिवला ओ राखल छै। एकठाम पूरा शीशासँ व्यू देने छथिन। और देखियौ ऊपर तक अगर अहाँके हम देखाबी तऽ बड़ा ही अनोखा, बड़ा ही अनूठा छै। और एक एकटा चीज एतऽ जे शो कयल जा रहल छै बड़ी ही अनोखा छै। और एहिठाम हम अहाँके एकटा दिखा दी, माननीय मुख्यमंत्री जी के द्वारा जे एहिठाम एकटा जे छै से प्रदर्शित कयल गेल छै। एहिमे सबके नाम छै, एक एकटा नेता के नाम छै। और ई जे छै से अहाँ देख रहल छियै ई एंट्रेंस भऽ जाइ छै। एंट्रेंस के एहिके अंतर्गत जे छै से अहाँके एक एकटा चीज शो कयल गेल छै। हम अहाँके दिखा दी, ई मेन गेट भऽ गेलै और तमाम सारा चीज अहाँके। तऽ की केहन लागि रहल है? ठीक लागि रहल। अच्छा, बहुत सारा लोक आबै छै और एतऽ जे छै से अपन सेल्फी लेलक, फोटो खिंचेलक। और देखियौ +2 मुकुंद चौधरी उच्च विद्यालय, ई सबटा स्टूडेंट, ई सब सबटा स्कूल के स्टूडेंट छथि और काफी बढ़िया जे छै से ओ अपन एतऽ घुमै लए अपन छात्र के अनलखिन हेँ। और ई एगो अहाँ शानदार दृश्य हम अहाँके ई स्टैंड विथ मिथिला चैनल के माध्यम से देखा रहल छी। सबसँ पहिले तऽ हम अहाँके देखा दी जे चारू साइड में जे जगह छै, ई जगह अहाँके काफी स्पेस छै और एहिके अंतर्गत अब केना की काज चलतै ओ डिपेंड करै छै। ई अहाँ पूरा लोकेशन भऽ गेल। चलू एना ऑफ होबऽके टाइम भऽ गेलैए। हमर कोशिश रहत जे फटाफट अहाँके हम ऊपर जाकऽ व्यू दऽ दी ताकि जे छै से भऽ सकैए जे छै से ई सब फेर मना नहि करय, चूँकि बहुत मुश्किलसँ फेर एखन एंट्री देलकैए। एंट्री के टाइम ई सब बैंड कऽ देने छलियै जे हाँ अब एंट्री के टाइम खत्म भऽ गेलै। एक एकटा चीज अहाँ देख लियौ स्टैंड विथ मिथिला चैनल के माध्यमसँ अहाँ देख सकै छियै। ई शायद लिफ्ट छै और या फिर कोनो भी पॉइंट हेतै, चूँकि किछु स्पष्ट भऽ नहि रहल छै, हालांकि लिफ्ट छै एहिमे। अच्छा, अखन अखने चलै छलियै ने? के खोले छथिन एकर ऑपरेटर? ऑपरेटर के छथिन? अंदर छै। तऽ ई आब हम कोशिश कऽ रहल छी खोलैके, हालांकि लॉक छै, शायद बंद भऽ चुकल छै। और बंद भऽ चुकल छै, तऽ अंदर जा नहि सकै छी। अब अंदर में की सब छै कहि नहि सकै छियै, ठीक छै। और बच्चा सब कहलकै डिजिटली हर एक चीज देखाबै छै जे केना आबऽ वाला समय केहन हेतै, केना कऽ ह्यूमन लाइफ खत्म हेतै या फिर केना कऽ ह्यूमन लाइफ के जे छै से ओ एकटा लेवल बढ़तै बुझियौ। तऽ ई सब तऽ चीज अहाँके हम स्टैंड विथ मिथिला चैनल के माध्यमसँ देखेबाक कोशिश कऽ रहल छी। ऊपरसँ किछु एहन अहाँके देखैमे लागत तारामंडल। दरभंगा के कैदराबाद के ठीक बगलसँ ई जे छै से अहाँके रास्ता जाइ छै। और 300 सीट मल्टीपर्पज थिएटर ऑडिटोरियम ई सबटा बंद भऽ चुकल छै। सर अंदर में चालू छै, 2 मिनट मुझे अंदर का व्यू लेना है। अंदर में जे छै से कहलखिन तऽ खत्म भऽ गेलै, लेकिन जी जी सर एहिमे अंदर में केओ छथिन कि नहीं हो? अंदर में केओ छथिन? अंदर में कोई है? अच्छा, अब 2-3 आदमी कहि रहल छै। और चूँकि काफी अच्छा एहिमे तऽ किछु मशीन छै और बड़ा हॉरर फील भऽ रहल है, but trying to show something I think ई वाला जगह छै, अहाँ देख सकै छियै। सामने में ऊपर सीढ़ी भऽ गेलै, हम देखाबैके कोशिश कऽ रहल छी। एहिठाम सामने में जे छै से जेना तारामंडल में शो कयल जाइ छै ओ छै पूरा। और सर बंद हो गया क्या? अभी चालू नहीं होगा? क्या बजे से क्या बजे तक रही है? कै बजे से कै बजे तक अभी कुछ डिसाइड नहीं हुआ है, लेकिन आज 2 शो चला है। एक 12 बजे से 12:45 तक चला है और उसके बाद 1:30 बजे से 2:15 ऐसे करके। अच्छा, तो आप इसके ऑपरेटर हैं? हाँ, अभी तो फिलहाल। नाम क्या हुआ आपका? अनुराग गोस्वामी। अच्छा, और भैया आपका? भानु रंजन प्रसाद। आपका भैया? आकाश त्रिवेदी। अच्छा, तो 2 मिनट के लिए आप चालू कर सकते हैं, ये मेरा रिक्वेस्ट था, ऐसा नहीं है। इसके लिए सॉरी। कोई बात नहीं, नहीं नहीं कोई बात नहीं, कोई बात नहीं। अगर कोई ऐसे procedure, we want to break your procedure, but if it is possible then you must have to be, because मैं थोड़ा लेट हो गया वो अलग बात है, अगर हो सकता है तो थोड़ा देख लीजिए, क्योंकि कितना देर का होता है ये? ऑलमोस्ट 45 मिनट्स। 45 मिनट्स। तो वैसे ये आम तौर पे जैसा होता है तारामंडल वैसा ही है या इसमें कुछ और भी चीज़ें एडिशनल दिखाई? इसमें एडिशनल बहुत कुछ है, जो भी अपने प्लानिट में होता है सारा कुछ दिखेगा। क्योंकि नॉर्मली जो तारामंडल में होता है वो तो वैसे ही दिखाता है, बट यहाँ पर कुछ एक्स्ट्रा आप मुझे अगर जानकारी, चूँकि आप यहाँ के ऑपरेटर हैं तो आप कुछ जानकारी दे सकते हैं एक्स्ट्रा? नहीं नहीं, वो जो नॉर्मल तारामंडल है जो दिखता है अभी पटना में है उससे लेटेस्ट है। इसमें मतलब 3D के मदद से आप बहुत कुछ देख सकते हैं। तो 3D हर एक सीट पे अलाउड प्रोवाइडेड है? फुल्ली 3D होगा। तो अभी तो इसका कोई चार्ज वगैरह नहीं है? अभी फिलहाल ये हम तो नहीं बता सकते, लेकिन डिसाइडेड होगा ऐसी मीटिंग करके जो भी। तो ये रोज़ चलेगा अभी या फिर क्योंकि हो सकता है मैं अपने व्यूअर्स को जो भी हमारे वॉच कर रहे होंगे उनको वो अगर आना चाहें तो अभी आप लोग को पता होगा ना, अपडेट तो होगा कि कल भी चलेगा या नहीं चलेगा? कोई अपडेट नहीं है। तो अभी इसके लिए आपको इन्फॉर्मेशन मिलेगा एज पर न्यूज़ पे या जैसे भी हो, लेटर जाएगा। प्रॉपर रूप से ये चालू नहीं हुई है अभी। कहाँ से आप? मैं बिहार से हूँ, ईस्ट चंपारण। ईस्ट चंपारण, ठीक है। तो कहीं ना कहीं हम वहाँ का ये चूँकि हिंदी डिस्कशन हमर सबके मैथिली व्यू रही छी सर, हाँ, कहीं ना कहीं। तो वैसे मैथिली आपको कैसा लगता है भाषा में? बहुत अच्छा लगता है, मैं समझता हूँ लेकिन थोड़ा बोल नहीं पाता। Thank you sir, so much thank you जी। तो कहीं ना कहीं हम कोशिश कलहुँ हैं अहाँके अंदरमे आबिकऽ व्यू देखाबैके, और इएह छै तारामंडलके आंतरिक व्यू जे अहाँ देख रहल छियै। बाकी हमर कोशिश रहत अहाँके जे कहियो फेर आबी और ई जे अंदरमे की चलै छै ओ अहाँके देखाबी। ई गेट छलै ने एग्जिट की छै कि सामने वाला, तऽ ई पूरा अहाँके जे छै से जगह भऽ गेलै। ई गेट अहाँके जे छै से ओपन भऽ गेलै और अहाँ देख रहल छियै सामनेसँ। चलू ई गेट भऽ गेलै और हमर सबके कोशिश छै कतऽसँ खुजै छै। लॉक छै। ओके, बड़ा ही एडवांस्ड गेट सब छै, कनिक मुश्किल होइ छै खोलैमे। तऽ निकलि जाउ। चलू आब हम अहाँके लऽ चलै छी नीचाँ। और जे छै से आइके हमर सबके जे कोशिश छलै ओ तारामंडलके देखाबऽके। और सीढ़ी देख सकै छी, बड़ा ही अमेजिंग छै। और तऽ ई सारा चीज हम अहाँके देखेबाक प्रयास केलहुँ हँ। अंदरमे ऑपरेटर छलैए और ऑपरेटर सबटा हमरा सबके कहलखिन हँ जे कोना की ऑपरेट होइ छै। और आब देखै छियै पूरा खाली भऽ चुकल छै। और सच पूछू तऽ बस हमही सब छियै, बाकीके जे छै से ऑफ जे छै। चलू आब हम अहाँके एग्जिट होइ छी और बाकीके किछु किछु और जे चीज भऽ सकतै ओ हम देखेबाक कोशिश करब। इएह छलै तारामंडल और तारामंडलके आइके वीडियो अहाँ सब लेल हमर प्रयास छलै। साथमे छथि कैमराके पीछा ऋषभ भाई और काफ़ी बढ़िया जेना अहाँके देखाबैके प्रयास केला है। एक एकटा चीज देखियौ, ऊपर से में लाइटिंग के करी बड़ी शानदार व्यवस्था छै। और जेनाकि कहलकै है जे एडवांस टेक्नोलॉजी के साथ जे छै से अहाँके ई पूरा चीज छै। पूरा टीम अहाँके जे छै से एतऽ कहीं ना कहीं काज कऽ रहल छै। सामने टिकट काउंटर भऽ गेलै। अगर ऊपर हम एक बेर देखा दी तऽ ताकि ताकि जे छै से देखैमे आबि जाय। ऊपरसँ केहन देखाइ छै तारामंडल, हम कोशिश कऽ रहल छी। ई जे ग्लोब देख रहल छियै एहिके बड़ा ही अलग अर्थ होइ छै, लेकिन आजुक समयमे ई पृथ्वीके एहि ग्लोबके अर्थ समझैवला के लोकके अभाव छै। तऽ सबटा नियम कानूनके ध्यानमे राखैत हमसब एतऽ एलहुँ हँ। हालाँकि सबके एग्जिट भऽ चुकल छै, आब जे छियै हमही सब बचल छियै 2 आदमी। और ई पूरा व्यू अहाँ देख लियौ एक बेर। कोशिश कऽ रहल छी हम ऊपर तक अहाँके जाके देखाबैके। तारामंडल आब मिथिलामे अहाँके सेहो, आब अहाँके पटना नहि जाय पड़त देखै लए, आब अहाँ आरामसँ मिथिलाके दरभंगा क्षेत्रमे आबिकऽ अपन जे तारामंडल छै ओ अहाँ देख सकै छी। आब कहि सकै छियै जे मिथिला लग सेहो एकटा तारामंडल छै। आब ई तारामंडलमे केना की देखायल जाइ छै ओ तऽ हम एखन देखलहुँ हँ नहि, ओहिके विषयमे हम किछु कहब नहि। लेकिन जे जानकारी भेटल है ओहि जानकारीके मुताबिक ई कहल गेलैए जे एतऽ सबसँ लेटेस्ट जे टेक्नोलॉजी छै ओकर इस्तेमालके माध्यमसँ एहि तारामंडलमे पूरा चीज देखायल जेतै, पूरा 3D सिस्टमके साथ। आब 3D की छै, ताकि अहाँ जहन आँखिमे ओ चश्मा लगबियै तऽ अहाँके पूरा चीज अगल बगलसँ गुजरै, अहाँके फील हुए जे चीज केना भऽ रहल छै। तऽ देखियौ हमसब ऊपर तक आबिकऽ आब अहाँके देखा रहल छी एहि तारामंडल पे, एहि पृथ्वीके जे समागम होइ छै, सौर परिवार कहै छियै, ओहिमे सँ जे ई एकटा अद्भुत दृश्य छै ओ हम देखा रहल छी। देखै छियै एते ऊँचाइ पर ई छोट छोट पौधा सबके सेहो जे छै से लगाओल जा रहल अइ। इएह अछि तारामंडल के ओ चीज। और एतऽसँ अहाँके देखा जायत पूरा दरभंगा। अहाँ तऽ एतऽसँ अहाँ देख सकै छियै दरभंगाके बहुत रास क्षेत्र अहाँके देखा जायत।